आइ हम पुतौ के हम पुतौ तऽ हमर रहिते रहे उ जे रानी बना के रहिते जे बाल बच्चा के जन्म देते रहे, बेटा के आगे वंश एकटा बात बढ़ते कहू तऽ जब अहाँ एना करै छियै तऽ टोल पड़ोसा के लोक केना करैत हैत अहाँके पुतोह के से कहू तऽ पहिले हे भगवान हमरा किस्मत में की लिख देलियै ये कम से कम एगो नांगर लुल्ला हमरा कोइक में दए देतियै तऽ आइ एते गजन नहि सुनै लए पड़तियै नहि करै लए पड़तियै कतेक पीढ़िया अनलहुँ हँ बाजिन, आ बाजिन। सबटा पीढ़िया जे छै से सब तोड़ि कऽ बैठ गेल तब ओने के फेर फेर माय माय हमरा कहैया बझिनिया कहलियो जे नाव नहि लेला तू पीढ़िया पर बैठ गेला तऽ हम पीढ़िया के लऽ कऽ फेंक देलहुँ हन माय हम नहि बैठलहुँ रह एना सुनू ने खाय लए बना देलहुँ लाबि देबो काटि कऽ बज्जर खसा दे तू तोहर खाला हम कहले रह जे नहि खैबो हम अपने अलो हम अपने जे छै से खाना बना गेल हन अखन मच्चा खरीदै ला दोकान सब हमरा कहै छै ये ललमुनिया कते केहन जे छै से पुतहु सब बियाह केलियै बेटा के जे अखन बियाह नहि होइया बाल बच्चा ई भऽ गेल 5 साल आ 5 साल में अखन तक हमर जे मुसरियो के जन्म कर्तव्य छै हम करबै ने। देखियौ, हम साउसके साउस जकाँ नहि, अहाँके माय जकाँ मानै छी। आओर अहाँ किया बजनिया बजनिया कहै छियै? सहीटा तऽ कहबे करै छै। घरसँ हम बाहर नहि निकलै छियै। ए बजनिया तू ने आय एना राखि देबो। एक बेर जे छै से हमर नाम लऽ। ए माय, ए माय। कहलियो जे हमरा बेटा के जिंदगी से चल जो। आ चल जो, जतऽ भर ततऽ डूब जो, हर जो, मर जो। हम नहि जेबै तऽ जब तक तू एहि घर में रहबी तब तक हमर बेटा के जिंदगी अन्हार भेल रहते। आ जे घर के दिया जे छै से बुतायल छै, घर के रोशनी खत्म भेल छै। बाल बच्चा बझिनिया भऽ जेतै माय। एना नहि बजनिया बजनिया कहू। 10 दिन कहबै, 30 दिन कहबै, एक दिन सचमे भऽ जेतै ई बात, कियाकि बड़ लोक के ना श्राप लागै छै। अहाँ केना छै? कहैत रहै छियै ई तब ने पहिले हेतै कह जे बाल बियाह बच्चा। होइ छै तुरते बाल बच्चा देखै छियै साल 1.5 साल होइत तऽ बाल बच्चा भऽ जाइ छै। आ तोरा ई 5 साल भऽ गेलो। 5 साल में तू जे छै से अखन तक एगो मुसरियो के जन्म देलही? माय, एना होइ छै, बहुते लोक के देर से बाल बच्चा होइ छै। की पता हमरो देर से हेतै। आब नहि तऽ भाग। ए माय। भाग धोछी। एको बेर हमरा मे मे करै ला एलहन तऽ बजरे हम खसा देबो। ए माय। अपन खाना बनबै छी। माय, खाय लए हम बनेलहुँ यऽ। अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी, खाना खा लियौ आओर बजनिया बजनिया नहि कहू। सहीटा कहै छै, अहूँ नहि कहू। यानी कि तोरा हाथ के खाना हम खेबो? हम गे बझिनिया? ए माय, ए। तोरे के भाग के बझिनिया तेरे। तोरा कहली हमरा सामने से चलि जा, भाग कि हम कुलक्षणी एकटा बज्जर खसते अगुआ के। जेहन बझिनिया से हमरा बेटा के बियाह कऽ देलक, आइ हमर जिंदगी जे छै से एते झंड भेलै। जेने जाइ छी तेने सब मौगी मुरसा कुकुर बानन हेत लगैयो। हमर बेटा केना हमर जिंदगी काटत से नहि जान, की करत से नहि जान। माय, अहाँके बेटा एते अहाँके समझाबैया जे हेबे करतै, नहि हेतै तऽ अनाथ ओ आश्रम छोड़ा की जाने गेलै? ओ छोड़ा बुझै छै जाके केना जेतै? हम नहि बुझै छियै जे हमर बेटा के जिंदगी केना आगे बढ़तै। आइ ओ घर पर रहतियै तऽ अहाँके एना नहि करै लए देतै। एते गजन करै छियै। चुपचाप तोरा कहै छौ, बाप के बोला ले आ चलि देखियौ जो। माय। आ बाप के कहिए जे दोसर जेकरा जे छै से माय। बाल बच्चा ते तै से से मटका बजनिया कऽ देतौ। बजनिया कहै छै, एहिसँ नहि बढ़िआँ तऽ मारि देबै, मारि देबो। एहिसँ बढ़िआँ हमरा मारि दिअ। मरने हम जा होइ छौ। बजनिया नहि सुनै लए चाहै छियै। कान सुनि बाप रे सुनि कऽ बाप, बहुत कतौ हमरा लोक खायल ओन्ने पहुँचा दैया। चुपचाप भाग, तकर बाद हम अपन बनाम आ खायब। हे माय, ने सुनू ने, लए कऽ चलू अहें डॉक्टर के पास, देखा देबै। डॉक्टर पास हम हाँ। तोरा लऽ कऽ जइयौ? तोरा लऽ कऽ तोरा हम इएह सक बार ना सक हम रख देबो, झाँपि कऽ रख देबो। बझिनिया बझिनिया तैने हिनका लऽ कऽ हम जाइ। साउस भेलैया नहि एते गंजन जे भरि करतै गाँव या घिना कतऽ गेल। कहलियै काका, कतऽ जाइ छै? अरे, हम तऽ जाइ छी कनि अपना काज राजमे, खेतमे जाइ छी। ऐ सुनै छियै जे ललमुनियाके अंगनामे जे छै हरदम वएह हमहूँ गुहागी अखनी गुहागी। बाजिते जाइ छलियै या कहाँ ने मारै छै दुनिया के ने कन ने कहतै जे ओकरा एकरा माथा नहि छै। जो मनोहरा जे छै से दुनू प्राणी केहन सुन्दर गेलै हैं डीएमसीएच मे इलाज करेलकै आ मनोहरे मे गलती निकललै। हाँ। जरूरी नहि छै जे जनानिए मे गलती होइ छै, पुरखो मे कमी रहै छै। एहन एडवांस दुनिया भए गेलै हैं, आब डॉक्टरके कमी नहि, वैद्यके कमी नहि। आ तखन ई जे छै इलाज करबै लए नहि जे छै दूगो पाइके खातिर कंजूस नंबर एक ये। बेचारा तते मारै छै ओहि बेचारी के, तते मारै छै। जब ओ अपना कंठ चापल जाइ छलै कहाँ ने तऽ हमर बच्चा से, हमर बुच्ची जे छै, हमर ननैद से देखलक। मारलकै कान ठोट सबके मारे लए करैत रहै छै मरि जो हम अपन बेटाके दोसर कए देबै हे ई करबै ओ करबै एना करतै थोड़ी हेतै नहि ने हम हेतै कहै छियै आँय? खस्सी पाठी माल जाल के बान्हि के मारै छै से तऽ समाज जे छै से ओकरा पर अथी भऽ जाइ छै उएह तऽ हैं? कहै छियै हैं? अइ तऽ ओकर बेटा नहि छै घरमे कतऽ कहै छै एक बरस दुई एकरा बरस माथा नहि छै जे पुतोह के जाय किछु भए जाय चाहे ओ मारो कि अपने मरि जाओ तऽ कतऽ भए के रहतै आ ई? बेटाके हैं? तते चढ़ेना बढ़ेना छै तते चढ़ेना बने छै फोनमे जे हँ नहि या घर एकरा छोड़ि दही दोसर कए ले बेचारी एक दिना भेटल बेटा रहै तऽ बाजैत सहित रहै। एकरा जमीन पर हर चलि जेतै एकर चौखटि आ केबाड़ सबटा छोड़ा के लए के चलि जेतै एकरा केओ बुझेनहार नहि छै सुनोथी ई दू चारि गो जे छै ने ई सब कनि जवान जुहान छथिन तमै के बजियथिन बड्ड हमरा मारलकै सबके तऽ छै बेचारा। ओ तऽ हम बूढ़ पुरान कहबे करबै आ एकरा घर अंगना के देख के दोसरो ठाम पसाह लागल जाइ नहि, छै ओकरा घरमे- बझनिया बझनिया अरे बझनिया के की छै ओकरा ओहिमे कोन बस छै ओ तऽ भगवान जे करै छथिन से ओकरा- होइ छै ओकरा ककरो आगाँ घरमे- ककरो पाछाँ ओकरा घरमे नहि छै कोइ कोनो चीज कहैवला कोइ लोगेके 10 टा गारि पढ़ऽ लागै छै ताहि दुआरे जा कऽ अथी मरद पुरुषसँ जा कऽ समझायत मारै छै तऽ कान ठोठे मोड़ि कऽ मारऽ लागै छै घिसिया घिसिया मारै छै हमरा घरसँ निकलि जोगे तऽ बझिनिया सुनू हाँ? लोक के जे दुनियामे गारि पढ़ै एकेटा छै औरत बझिन तऽ असगर हम जे छै से अवस्थामे बेइज्जत होय लए नहि जायब तऽ हमहूँ दू चारि गो गारि खरे के अनै छियै एहन पट्ठा पहलवान के अबै छियै जे झोटा पर जे लिरिया देतनि बात के नहि बुझथिन हाथ छोड़नाइ छोड़ि दिया बाकी समाज देख लेतै नहि छै एकरा पाइ तऽ हमही सब देख लेबै बड़ हाँ? बड़ अथी छै सोच छै कि एकदम भोली भाली ककरो दोसरा गारि आ बात के आइ तक मुँहो न देखै अरे छै कोइ ओकरा। सुनलियै हम तऽ सएह एक तऽ ओकरा विपैत हेबे करतौ तऽ हेबे करतै सज्जन जे हमरा भगवान एना केलथि लोक कहै छै भगवान एना होइत छै अपना कर्मे या पूर्व जन्मक कोनो के लिखल रहै छै आ तकरा एना एना करै छै अच्छा ठहरो एगो काज करो तऽ इहो सब कनि तैयारी करो आ हमहूँ जे छै से हे कनि तऽ से दमसगर समझा कऽ जनानी कहै सबके देबै, देखै छियै मानतै तब हँ जे ने। एकरा बुझाबै आ नहि बुझतै तऽ एकरा बढ़िआँ जकाँ अभी मुनसा हमरा हँ, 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 कहतै कनियो ज्ञान कहै छै दिन ए, भर सुनू, बम सुनू, चलै सुनू, रे। कनिया सुनू हमरा हरदम दिमाग पर इएह चढ़ल रहै ताहि दुआरे हम जे छलै से हिनकेसँ भेंट करै लए जाइत रहियै कथी की ई जे हिनकर पुतोहुके हारलियन मारै छथिन से ई बाल बच्चामे अपन शक होइ छै आँय आइ देख लथुन जे हम इएह खिस्सा दोसरो कहलियै जे मनोरा दुनू प्राणी गेल हेँ केहन सुन्दर डॉक्टरसँ देखेलक आ ओकरेमे गलती निकललै कोनो पुरुषमे गलती नहि होइ छै ई बेटा पुतोहुके लए कऽ जेथिन ओहिठाम बस हॉस्पिटलमे बस भऽ गेलै हिनकर कहानी ओते रस कहानी के हाल ओते एतबा रस नहि भेलै, कहानी औरो हम हम नहि कहऽ सुनै चाहै छी। छियनि। कथी और कथी और और ई कथी कहऽ चाहै छियनि जे काल्हि मारथिन ओ मरतै या ई मारि देथिन हे मनुख छियै ओ अरे जानवर के मारै छै तकरो जे केस होइ मौगी छै मुर्सा हमरा घर के खिस्सा करते रहते तकरा हम टीप पकड़ के ठीक कर दे हड्डी पर कबड्डी खेल है दे तऽ ई जे छै से ई डंका पीट पीट के जे करथिन तऽ लोक खिस्सा नहि करतनि हैं हम कहै छियै गाल तऽ सुपारी रहै छै तकर तऽ खिस्सा होइ छै आ हरदम जे हिनका घर लग देने जाइ छै तऽ हरदम क्या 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 ई एगो पहिले कानैत रहल कहथिन चर चर बजैत ई रहै पहिले छथिन कहथिन जे बझनिया छै हमरा बेटा के आगे केना वंश बढ़तै हिनका सबके तऽ जे छै से दिन सुदिन छनि हिनका सबके लहलहाइ छनि हाँ। तब जे छै से के हम बड खा बड़ नंगटीनी भऽ गेलै है हैं? भूख जे लोकके लगै छै तऽ पका कऽ खाइ छै ने हम जे कहै छियनि से इंतजाम करथुन ने ई डॉक्टर वैद्य के एक बेर करथुन ने इंतजाम तहन हम ने लोक इएह बुझतै। करबै आब जे ओकरा झोटा पकड़ के पट्टा निकाल के बाप के गाँव धरा देबै ने बांस रहतै ने बसली एतऽ जे छै से बजैत रहतै पूरा डंका जे ई छै है, से एते होइत ई रहै छै खलीफगिरी से नहि हेतनि एहि खलीफगिरी से हिनकर घर उजड़ि जेतनि आगि लागि जेतनि अरे गाँवमे तऽ जे पसाह लगबे करतै से लगबे करतै बुझलखिन आगि अच्छा लागि ई पहिले कहथिन तऽ हमरा बेटा के वंश एते तक रहै ना। एहिसँ आगे नहि बढ़ै इएह पहि- नहि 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 हिनका सबके मन होइ छै कि जे ललमुनिया के बेटा के बच्चा नहि होय आ ओकर बेटा के वंश आगे नहि बढ़े ओकर एते तक ओकर पहिने संपत्ति रहै। एक बेर इलाज कराबौथ आ कंजूसाई छोड़ौथ नहि हेतै तऽ हमरा सबसँ पहिले तऽ हम दै लए पाइ तैयार छै और बादमे दए दिहथि बज्जर हे, खसै हिनका पाइ सुनो, के लुत्ती लागे हमरा घर में हमर से नहि सुनो कमाइया तऽ बेटा नहि ताहिके कमाइया बाद जँ नहि हेतै तऽ तहन दोसर बियाहके इंतजाम करतै लेकिन रहतै ई हो ई कोनो कोन दाबिके बेचारी रहतै बुझलखिन दोसर पुतोहु इलाज हिनकर घर भरि जेतै नहि होय वाला छै जे रहतै जकरा पैसा ज्यादा गर्मी छै अहाँके ज्यादा पैसा यऽ ने जे कहै छियै लऽ ले इलाज करतै एकटा जे एहन हेतै तऽ पैसासँ उएह पैसासँ गोद ककरो जे छै बेटाके आनि कऽ हमरा घरमे दऽ देथिन गोद ककरो आनि कऽ हाँ। अरे गोद में तऽ किया पैसो पैसा नहि के लगै छै गर्मी छनि, बाबू लेकिन के अखनो छनि। ई गोद किया लेथिन अरे धैर्य राखो तऽ कते लोक के आब दस दस रहलै वर्ष पर पाँच बियाह होइ साल छै भऽ गेलनि बझनिया के बियाह के आब नहि बच्चा होय वला छै 5 साल में एगो मुसरियो के नहि जनम अरे तऽ देलकै, बच्चा भगवान के पर जनम विश्वास राखो 2 साल और रहू टटी बात अखन सब। ओकर उमर नहि भेलै हँ कोनो दू खास फैसला दू हे, बोंगा 35 सब। 35 साल में होइ छै बच्चा मौगी सब एना खिस्सा कहता बुढ़वा मुसा इहो जे छै दू बोंगा दू हे फैसला करता, मारपीट टटी नहि करथु बाप रे बाप छै कि ने अङ्गनामे आइयो मारना पीटना हेतै कनिया ये कनिया मिरचैया वाली कनिया हाँ दीदी कनिते निकलल ये की भेल हाँ की कहब घर के लीला बैठू हम तऽ नहि जाबैत रहै छी अङ्गना घर के चङ्गना घर छै दूटा गाड़िए पर अहाँके बुढ़िया ताहि दुआरे हमे बेटा जाइ छलियै तऽ कहलियै एक बेर देख लै छियै ममत लागि जाइ छै ने अहाँके देख कऽ कहियो काल की ममत लागतै अहें टा के खाली ममत लागै छै घर में हमर बुढ़िया के लागतियै तऽ नहि कहतियै ओकरा बजनिया थोड़ी बजनिया। लागत। और तऽ और टोला पड़ोसा में सेटा भड़का देने छै जे अहाँके पुतोह बाजिन यऽ एकरा बड़ भगा छोट दियौ दिमाग बियाह के कर छै दियौ लोग आइ काल्हि छोट दिमाग के छै बुझै नहि ने छै किछो जे लोग पहिले कहै आइन पर धिया पुता नहि जन्माब सकै छै आब तऽ आइनो पर धिया पुता जन्मा लै छै तऽ ओहन अथी करतै उपचार की करतै कहब खाय तब लए ने। बनबै छी तऽ हमर हाथ के नहि छुए छै नहि खाय लए बनबै छै बुझलियै हाँ। कहै छै कि नहि बना खाय लए हम अपने बना कऽ खायब बजनिया तोरा हाथ के हम नहि खेबो आँय? ए, अच्छा, काकी, इएह, कहाँ से समाचार? यानी कि आर अहाँ कतौ नहि हो जाय जे कुटनी अंगने ने करै छै दूगो बुकनी दैया तऽ तरकारी बना कऽ खाइ छी हम ककरो अंगना घर नहि जाइ छी कहियो देखलियै या ककरो अंगना घर जाइत हँ, अखनी तऽ देखलो अखनी तऽ देखलो जे कुटनी करै छी कुछो नहि नहि जाइ कहै छलियै तऽ कहलियै कि एक बेर कहाँ छै काकी से भेट लै छै तऽ इएह पुतोह के देखलहुँ अहाँके तऽ एकरती बजरि भुकि लेलियै अच्छा हमरा जे हम देखलियै तऽ ई बझनिया से जलियै बात अथी करै लए तऽ बहुत यऽ तऽ अहाँ लऽ जाउ अपना सास अहाँ बियाह कऽ कऽ अते सौतीन बना कऽ बझनिया रखबै। बझनिया किया कहै छी कोनो अनकर छी अपने पुतोह छी बड़ किया खसल आइ के हम पुतौह के हम पुतौह तऽ हमर रहिता रहे उ जे रानी बना के रखते जे बाल बच्चा के जन्म दे बेटा के आगे वंश एकटा बात बढ़ते कहू तऽ जब अहाँ एना करै छियै तऽ टोल पड़ोसा के लोक केना करैत हैत अहाँके पुतोह के से कहू तऽ पहिले हाँ टोला के मोहल्ला तऽ सब आई कल मुहे के चलते कर रहल नहि छै नहि झगड़ा करी उ सएह कुछो तऽ नहि कहै कहलकै छियै। बुझलियै आ एकटा बात कहै नीके बात छी कहै रहै एकर ती देखा सुना देबै बेटो घर बोलेबै दुनू पर दुनू गोरा के दवाई दारू करा देबै दू चारि महीना कहबै बेटा घर में रहै ला तऽ धिया पुता अच्छा रहैत रहैत 5 साल भऽ गेलै 5 साल में पाँच साल अहाँके बेटा- झुनिया के ओकरा चलते एते मारै छै, ओकरा चलते हे, हे, भाग हमरा हे, अरे सुनू भाग बाजी। चुपचाप से। हमरा राति में नहि मारियौ से हम कहि दै छी। भागू हमरा अंगना से नहि तऽ बाहर समझा के भागू हमरा अंगना से ए, दीदी चुपचाप हमरा अंगना से चल जाओ औरत भए कऽ दीदी, औरत के दुख अहाँ नहि चलि जान, जाउ। कोन औरत छियै अहाँ? चुपचाप हमरा अंगना से चल जाओ नहि तऽ कहि देलहुँ कोन औरत छै से दीदी अहाँ चलि जाउ चलि जाउ जानलियै जनमलवा डाही सब आबि कऽ हमरा अंगना मे एते सर चढ़ा दैया हमर करनी हमर किस्मत पर ठीके कहै छै बुझलियै सहै छै ने तब एना करैया दियौ हाथ टांग तोड़ दियौ तब ओकर मन नीक हेतै ए, भाग हमरा अंगना से चल जो बाप लगे नहीं तऽ जे मौगी सब पक्ष में जो ते मौगी लगन जो रहबे हम दुइटा लोक के सौंसे गाम के लोक हम जे जनमलवा डाही तऽ लऽ जाही बझनिया के रखी दो। गाम के ए, लोक माय, के लऽ कऽ आबै कुछो छी नहि कहलकै नहि झगड़ू माय तो भाग हमरा अंगना से चुपचाप चल जो हमरा अंगना से आप चल जो हमरा गांव से एठमा हमरा आँख के नजर के सामने तू रहिए बाप लगन चल जो या कतौ डूब जो मर जो चाहे जब मौगी सब आ मनसा सब खिसक छै तकरे अंगना जो नहि सिखलकै माय हम ककरो कुछो नहि सीखै छियै नहि ओ बेचारी कुछो कहलकै नीके गप कहलकै जे अहाँके किया मतलब खाइ पियै छियै बढ़िआँसँ बना कऽ दै छियै तऽ किया नहि खाइ छियै हमही कहलियै ई सब बात ओ कुछो नहि कहलकै कुछो न कहलकै तऽ पहिले कान खोल के सुन ले तू एहिठमा से चल जो हमरा घर दुआर से हमरा डीह पर से गांव से तू चल जो नहि बजनिया माय हम कतऽ जेबै हम कतऽ जेबै माय हम नहि जेबै हम कतऽ जेबै हमरा नहीं जेबही तऽ पहिले कान खोल के सुन बाप के जो रूम में जाके बाप के फोन करही बाप अइतो तकर बाद हम फैसला करै छियै माय बाप ने रहते बांस रे बढ़ते बस लीजो माय बाप बाप के फोन कर कथी लाय तऽ कला जेते भरि गाँव के लोग हमरा जीना मुश्किल कर जो बझनिया दैबा हो दैबा।